काकी, अहाँ कते नीक हाँकै छियै गाड़ी यै, एकरा तऽ कुदकेबो नहि करै छै। ये काकी, केना कऽ सिखलियै? हमरो सिखा दे तऽ हमहूँ लेबै सीटिया, हमहूँ हाँकबै, कते नीक लगतै ने। हाँ हे कनिया, सिखा देबऽ तोरा। की नहि देखै छह, लोक सब रहै चढ़ै, हम जे टेम्पू चलबै छी नहि तऽ कहैत रहै बाबू मौगी भऽ कऽ टेम्पू चलबै है, कैला नहि चलायब टेम्पू? से अपना काममे कोनो के लाज आँय? कह तऽ कनिया, अपना काम करऽमे कहूँ लाज भेलैया? ये काकी, जे जरे वाला है ओकरा जरऽ दियौ, अपन काम करना में कहूँ लाज होय है? अहाँ भूखले मरबै तोहो ले लोक हंसत, अहाँ बढ़िया कपड़ा पहिरबै तोहो ले हंसत, भीख मांगबै तोहो ले हंसत। ये के काम के है तब बिसरा जाइए। ठीक है, उतर, यही उतर बा। हाँ ये काकी, तेना अहाँ नहि बुझै छी, दोसर काम के छी। एना खोल। क्या रुपया भाड़ा भेल? नहीं बुझै छ, 150 रुपया का। के माय के my, 150 रुपया? ये काकी, एना जे ठकै छियै, कथी मन बुझान की आदमी छै से हमरा अहाँ ठकि लेबै? 100 रुपया ले है भाड़ा, ए केना का 50 रुपया थोपि देलका, कहै 150 रुपया दे भाड़ा। हे एना नहीं डिरिया, बुझलह कि ने? जे भाड़ा है उचित से दी पड़तो। 150 रुपया भाड़ा है आ 150 रुपया तोरा जेना नहीं तेना दी पड़तो। तोरा दुनू गोरा के 300 रुपया भेलो। ये काम वाली काकी, 2100 के तऽ भाड़ा है, ओ भाड़ा अलगे देतो, हम अपन भाड़ा अलगे देबो, आ 2100 के भाड़ा है। भाई जाबो ना काका, जनकपुर। बैठा ना, बैठा ना, बैठा, खा लिया है। हम काका नहीं बैठ, डबल भाड़ा ले है। डबल भाड़ा ले है, ले जाबो, ले जाबो, ले जाबो। दैया कहीं बेसी भाड़ा नहीं लै छियै। बैठो ना, बैठू ना काकी। मन डबल भाड़ा लेबै तऽ ओहने हैत। धोछियाही गए गए, तू केना हमर ग्रह के भिंगार लेगा गए? तोरा दिमाग नहीं हो गए? ये काकी, अहाँ के डबल भाड़ा बुझाइ है? सिटी चलबै छै तऽ कथी भऽ गेल छै? रानी छै, उड़ै छै हवा मे परी। भाई सरा दिन तन भाई मर गेलै, गाम वाली के बाप मर गेलै, से मारे है का कमा का खिबै। अब ओ 100 रुपया नहीं देबो, हम चल जाइ छौ। गदैया गदैया गै, जनकपुर के चार गो पसिंदर के भगा देलक गै। धोची गै गै, तू देवी ढौआ आब आया 100 दिन हमर ग्राहक पसिंदर के जे तू भगा देलक। पूरा ढौआ ढौआ निकाल, जेहने तू हर कैलिए तेहने। भौजी के नहीं देब आब। हाँ, छोड़ू ना, भौजी के नहीं देब भाड़ा, 1 रुपया नहीं देब। चलू या चल भौजी, कथी कहले है ई देखै छियै। हे भौजी, भौजी जे बेसी रटले, ये भी कहै छली बालू ओ अपन भाड़ा उ देतै, हमर भाड़ा हम, आ ठुनका वाला तऽ भौजी कतऽ से चलि एलौ बीच में गे? सारा दिन है तर एके गाम के छियै तऽ भौजी नहीं लगबै, आ नहि तऽ केकरो मारऽ लगै छै तऽ हम हाथ उठा देब तऽ केहन मोन लगत? हम नहीं देबै भाड़ा तऽ नहीं देबै भाड़ा। नहीं देबी भाड़ा? नहीं देबी, नहीं देबी भाड़ा? भाड़ा देबी कि नहीं गई? तू देबी भाड़ा? नहीं, नहीं देबो। तू देबी भाड़ा? नहीं देबी भाड़ा? नहीं देबी भाड़ा? नहीं देबी भाड़ा? 100 रुपया भाड़ा तऽ 100 लेबै ना। 150 लेबौ, उ पसिंदर के जे भर के लेगा ओकरो भाड़ा तोरे पर लेबौ, नहीं तऽ ई बाइक नहीं देबो हम, से बुझ रखिए। हाँ, चल रे बउआ। हे गए धोतिया ही गए, अभी हमरा बनही के टाइम है नहीं, कमाई के टाइम है। रुक, हम घर अयब गे धोतिया ही, आ तब तोरा हम देखैबौ। छोड़बो कहाँ ये? अभी रुक ना, अभी तक पसिंदर के टाइम है, कमाई के टाइम है। तब रे छाड़ा, तोरा ढवा हो कि नहीं? नहीं। नहीं ढवा? उही देबो ढवा, नहीं हो तोरा लेकिन कहाँ दुना सौतिन के बेटी धोछिया ही सब हमार बड़ी बिगाड़ के धो दे लगा। देखी ना, छोड़बै कहाँ? जाइ छियै, जाइ छियै आ घरे जइबै आ झोटा पकड़ के पोटा ने निकालि देली तऽ फेर कथिला हमरे नाम है गाम वाली हैं। माय गे माय, घर के काम करैत करैत हम अकेले मरि गेलै। आ एगो मलकाइन गेल है, 3 दिन से गेल है दोस्त के बियाह में, शायद 4 दिन भऽ गेलै आ नहि अयलै। पता नहि अयतै कि नहि अयतै, कि ओहो एम्हरो भागि जेतै छौड़ा लऽ के। आबे दै मर्दाके फोन अयतै ने तऽ कहबै, अपना बहिनके समझा के राखू घरमे, एना बियाह करा दियौ, चलि जेतै ओहो ससुरा। एना कहूँ कलकै। आइ आइ 4 दिन भऽ गेलै, आबैके तऽ चाही ने आइ एकरा। बुझबे नहि करी तऽ हम कथी कहियै आ नहि जाय दैतियै तऽ ओहुला कहितै भौजाइ हमर नङ्गटनिए हबा नहि कतहु आबे जाय दै हबा। आइ तऽ कहिए के रहबै, आइ छोड़बी थोड़ी हम। केना छी भौजी? गोर लागै छी। अइयै चलि अयलियै? हाँ भौजी। ओतऽ ही रहि जैती, कल अयलियै आइ। अइयै खालिया हाथे अयलियै आ बैग कतऽ हवा? ये भौजी की कहू, एलियै तऽ मतलब टेम्पूमे एलियै ने तऽ ओहि जे छलै फ्रूटियो भौजी, तऽ फ्रूटियो भौजी जर भऽ गेलै तऽ गामवाली काकीके ऑटोमे बैठलियै दुनू कोइ आ एलियै तऽ ओहि जे भाड़ा तिड़ा आओर जोड़ऽ लगलै तऽ ओहि जे झगड़ा भऽ गेलै ने, से तऽ कते झगड़ा हुअ लगलै से बैग तऽ फ्रूटी भौजी अपन बैग लऽ कऽ तऽ भागि गेलै, हमर बैग तऽ ओकरा टेम्पुएमे छुटि गेलै। यै फ्रूटी दीदी के भेले बैग लऽ के भागल, आइ अहाँके हाथमे कथी लकवा मारि देने छलै से नहि भेला लऽ के भागल आ झगड़ा केलक लिए? झगड़ा केना नहि होतै, भाड़ा है 100 रुपया आ ओ 150 रुपया मांगै छलै बगरते। बाप रे बा, गाँव वाली काकी नहि बुझाइ ओहि धरती पर हम गोरे नहि राखू, ऊपरी उड़ू टेम्पू लऽ लेने तऽ केना अन्याय जखा करी है। ये भौजी बैग लऽ कऽ तू भागि गेलै आ कहली गो ओकर 100 रुपया भाड़ा हेतै, हमर बैग है आनि दू ने भौजी। अरे बौआ, ओहिमे खाहू वाला छला? हाँ ये भौजी। हमरो ला छलै ने? सब कुछ छलै, अहूँ ला लो रखने। ए अभी गाम वाली काकी थोड़ी एतै, साँझ में एतै ने तऽ अहाँके बैग आनि देब की। हेतै आ भौजी। चलू अभी खाना चलू, खा लेब। चलू दुनू कोइ खा लै छी। कते मोटी पत्ता सब गिर पड़ी लागि जाइ। आई गे। हाँ भैया। अभी तक ली तोर भौजाई नहीं लू, कब तक रह गेले? हो आबिते होते तऽ केला टेंशन लै छै, हड़बड़ाइ छ तू? हड़बड़ाइए नहीं, टेंशन नहीं होता है। कल की आबे छी आबते है ते तभी से कब तक रह गेले नहीं रह गेले। मगे थाकि गेलियो। कथी भेला मौगी? की भेलो? कैला तू अते हक मकाई छ, कैला दौगते अइले हा? यै उ गाम वाली काकी के टेम्पू नहीं यो। कथी रे? टेम्पू टेम्पू पलट गेलै? ओ यदि अडले पागल बकायली आ घर में अडले पागल। अहाँ बैठू, हम कहै छी। भेल कथी चिकन से तऽ कहू अब। यै टेम्पू पलटल या नहीं? गाम वाली काकी के टेम्पू में हम बैठ के लिए बुझलियै तऽ कते भाड़ा ले है? 100 रुपया ले है, उ कहे 150। वएह ले हमरा मारि खुना के मार लगा, नहीं देलियै 150 रुपया तऽ। आइए आइए, 2100 रुपया भाड़ा है तो उ 150 केना लेते से कहू तऽ पहिने। से देखियौ तऽ 150 रुपया नहीं देलियै ताहि लागी हमरा बनिया के तुरला आदमी और सब देखै छलै आ बैगो नहि दै छलै यऽ। हम जान बचा के भागली बैग लऽ कऽ जहाँ चढ़ले है सिटी में तऽ। आ ई गाम वाली के ओते हिम्मत भऽ गेलै? आइए गाम वाली के ओते हिम्मत भऽ गेलै? अहाँ पैसा नहीं देली तऽ अहाँके पिटबो के लगा, बैगो छीनी छला। आइए तऽ नहीं कोनो बात, अहाँ दऽ दी 300 रुपया। बज्जर बना फोन फुटा नहीं तन 100 रुपया उ लेतै तब ने हम देबै। देलियै नहीं लेलकै तऽ कथी मारलकै ताहिमे नहीं साधलै से हम दै लए जाओ, ताहि दुआरे हम भागि गेलियै। वो तो सही दे गेलै, लेकिन गए तू एक कथी कर छै? भौजी के बैग घर में धरी ना। अच्छा ठीक है, बैग तऽ हम धैया दै छियै घर में। गाम वाली काकी बड़ नंगटीनी हो, पैसा नहीं देलहो ने तऽ भले घर पैस के तऽ मारे। गे तू बेसी अथी नहीं कर, बैग धर के चुपे चापे घर में। हम जाइ छियै धैया दियै बैग घर में। धैया देबै। गाम वाली के चमची छै से न करै। नहीं कुछो करते। ये करता है धोछियो ही सब गए दुलारी, ए दुलारी कनिया गए छवि पत्नी का गए घर में से निकाल कि नहीं? अरे बौआ, अहाँके दोस्त के दुल्हा केहन छला? गए पत्नी का धोछिया ही निकालना घर से गए। तऽ चलि एलियै भौजी। हे, कले तऽ डराइ छै की? अहाँ जब तक मरि गेलै। छी एखन चेपा खाइ छी आ गाम वाली से नहीं जीतब। अहाँ केना टेंशन लै छी? अहाँके फौजी हवा नहीं देख लेबै गाम वाली के आ रहता तही। गे धोछिया ई सब घर में मरि गेल छै। आ ये काकी एना केना डिरियाते अबै छी? अहाँ गाड़ी के केना पटले याय? ए जना चमैक चमैक के हमरा लने अथी कर कहल को नहीं कहूं तोहर सौ तीन नानैत। आ याय एना गाड़ी केना पढ़ै छी? कथी भेला अहाँके? ओहो देखी देखी जना कतेक सुधुआ है बुझबे नहीं करे है, उल्टे चर या सीना जोड़ी। तू नहीं बुझै छी गे कि तोहर ननैद हमर भाड़ा जे नहीं दका भागल हौ। बाप रे बा, एके साल केना डिरियाई है। हमर पति जी का बैग में तऽ हजारों गो सामान छलिया, हम कहे तऽ उड़ियाई छी। हमरा अपने टेंशन हबा, हम अपने जैती अहाँके घरे साँझ में अपन बैग लेते, अहाँके 100 भाड़ा दे देती पैसा। हे चमचे कनी हमरा लग से 100 रुपया के जे नाम ले ले नहीं सीधे अगिलका दांत तोड़ देबो हैं। आए काकी 100 तऽ भरे है, अहाँ धरखन ने कहबै 2000 दिए के लागी तऽ कथी अहाँके 2000 दू हम पैसा। हमरा नहीं चाही 2000 रुपया, ये अपन 2000 अपने पास राख। 150 भाड़ा है, 150 लेबै आ 4 गो पैसेंजर भर कइने हो तोहर ननद आ ई धोचिया ही फ्रूटी मिलका त 2 गो पैसेंजर के धवा लगतौ। ए काकी पैसेंजर भड़का देलका अहाँके, रुकू तऽ बोलाबै छियै। ये पत्रिका छी ने सुनाई हेबा एकलो ने भरैया भौजी ये नहीं आता। गए भौजी बाली सब बात सच सच कही कि तू पैसेंजर भर कैलिए कि नहीं भर कैलिया? हाँ ये गांव वाली काकी ठीक कही है। नहीं हम नहीं भरकलिए, फ्रूटी भौजी भरकल के यो। आई गे केना झूठ बजै छी एते नीक मुंह लऽ कऽ। गे गे सुनता तू फ्रूटी जरा मिल के नहीं भर कैलिया, नहीं भर कैलिया? आई आई काकी हमर ननद एते सधुआ के बुझाए भड़कावे वाला ही आई। अच्छा ठीक है, नहीं भर कैलिया। कहाँ भर कैलिया? हमरा ला कोनो बैग नहीं छ। बैग नहीं केना नहीं बैग आई अहीं के टेम्पू ला छला बैठल नहीं। ये भौजी ये बैग नहीं देते, बैग में बहुते सामान है। चुप रह, ऊपर से कांड क के चलल आ बैग में बहुते सामान है, मंगाबै छी ने अहाँ के बैग हम। जाले हमर पूरा पैसा जोड़ के नहीं देबा ताले हम बैग नहीं देबो से बुझ रखिया। 2 गो पैसेंजर के एगो एकर 450 रुपया होते हमर। धरखने अहाँ के 400 रुपया दू, फ्रीए में 400 रुपया। हाँ त नहीं है बैग हमरा ल बदर ये क्या किया सुनू ने ये केना भागी है ये ये अहाँ के दिमाग नहीं है, सब दिन अलबटिए के अलबटिए रह गेल। देखी तो जमा जमा लिख है जिंदे मात्र मुंह के जे करैत रहे 7 रंग के आ ढील है सोहरल मूड़ी में। हो भगवान हो बहुते ढील है भौजी। नहीं हम अपना में से पकड़ के धऽ दै छी। रुकू ना ये भागि गेलै। देखी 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 बढ़िया से पकड़ू ने भौजी, बड्डे कटी रही है। गई धोसियाही ढौआ निकाल। कोन ढौआ ये काकी? तू नहीं बुझै छी? कथी बुझै छी? चलू रे जोटा पहिने हमर बहू के झोटा छोटा एंडियन। ए कथी भेलौ? कथी भेलौ से हमर बहू के झोटा पकड़ दे छे तू? कथी भेलौ? बहु तोर हमरा टेम्पू में माजा मार के अइलौ आ भाड़ा नहीं देलकौ आ भागि गेलौ। त नहीं एगो बात कहता, हमर बहू तोरा टेम्पू में बैठ के एलौ ने तो जे भाड़ा है सेहे लेबी ने तू, आ ज्यादा कह के लेबी तो होते हमर कत के वही से अभी तो 100 रुपया दे आ तू कभी 150 रुपया 200 रुपया ई बढ़िया बुझाए। रे पठिया 150 या 200 के बात नहीं हम, 150 तो एकर भाड़ा भेलौ आ हमर 4 गो पैसेंजर भर कैल गौआ ई आ पत्रिका मिल के 2 गो पैसेंजर के एक्स्ट्रा ढोआ लगतौ एकरा से। आ गया पसिंदर तोरा टेम्पू में बैठलो नहीं बैठलो ओहू के तो भाड़ा लेबी तू, भगल को अन्याय करबी तू, भगल को हमर बहू। हाँ कहै बोलियो एकरा टेम्पू में नहीं बैस, बैसल ग्राहक बैसल पैसेंजर के ई भगा देलकौ। हाँ तो कथी कहै छलै 150 रुपया लेबै तऽ हमरे लागल दोसरो कोइ मारि खेतै, ताहि दुआरे हम कहलियै नहीं बैठे ले। ठीके कहलियै या भौजी? ठीके कहलियै। केहन किया ढौआ तऽ तोरा तऽ तोरा तोरा बाप के दिए पड़तौ। गाम वाली काकी बेसी नहीं बड़ा बाप पर नहीं जो बुझलिए? बाप पर नहीं जो कि पूरा खानदान के उकट जेबौ। केहन के हम ढौआ नहीं देबै, ढौआ दिए पड़तौ तऽ दिए पड़तौ। ये काकी अहाँ जे खानदान के उकट देबै, अहाँ 100 रुपया लैके तऽ लो आ नहीं लेके ए ने तऽ झोटा पकड़ के हम अपना अंगना से भगा देब। पकड़ ले झोटा, पकड़ ना। देखिए ये न फाइट मारबो हम काकी काकी तभी से कहै छी त आरो अथी होया। पूरे बाउना एक लात में हम जमीन में धांस देबौ। अन्याय करिया अब पैसा लूटते एगो एकरे टेम्पू है। हम ओते बात नहीं बुझै छी, जाउ हमरा अंगना से निकलू। ढौआ निकाल पहिले ढौआ ला नहीं तो हम नहीं जेबौ। ढौआ ला ओही रहबै जाले हमर ढौआ नहीं देतै ताले चैन से कोनो प्राणी के नहीं रह देबौ। हमर ढौआ लागे बैठखौ की धोचियाही गे फ्रूटी टुनकी वाली। उल्टा ले हमरा जे आबि गेलियै उल्टे गारि पढ़ै छै। गाम वाली के भाई मर जाओ, गाम वाली के बाप मर जाओ, साई मर जाओ, बेटा मर जाओ, पूरा खानदान मर जाओ। गो धोचियाही गम ढौआ लक ढौआ लक उल्टे नहीं मरी नहीं मरी नहीं दिमाग हमर खराब करै छै। धोचियाही तोरा हम रे गई गाम वाली काकी बारे बात तो बुझ। तोरा मारबौ, तोरा मारबौ। ढौआ ला ढौआ ला धोआ दिया रुक पहले पहले रुक। तू हमर बाऊ के खेले, हमर दादा के खेले, हमर नाना के खेले, हमर माई के खेले, धोआ सैत गेलो भाग्य ढौआ केना सट गेलौ, ढौआ केना सट गेलौ। ला हमर ढौआ ढौआ ला ना गई धोचियाही फ्रूटी तोड़ देबे हम गौर के। हम ढौआ नहीं देते त ओहने छोड़ देबौ। पंचायत बैठाबो पंचायत नहीं त ढौआ ला हमर संसार आदि बेट खाऊ की सब हमर चलि गेली भौजी निकलू नहीं भैया तो डरे घर में सुत रहले। ये निकलू नहीं है, चल गेलै। ओ बाबा मनुष्य देवा ई गाम वाली भाई सराधी नहीं तो होए भौजी केना करी छलियै। उल्टे मारो देलके, उल्टे पैसो लेते। गे माय गे माय, बच गेलो। आइ दिन से हम कान पकड़े छम एकरा। आइ दिन सारो बैठबे का टेम्पुल में? नहीं आइ नहीं बैठबे हम बौआ। बैठो तो पैसा द के तब आए।